नमस्कार। की हाल चाल छै? ठीक छै ने अपने लोकनि? तऽ आउ फेर किछु गप करै छी मैथिली आर मिथिलाक्षरके सन्दर्भमे। अक्सर हाँ हमरा सबसँ ई पूछल जाइए जे मिथिलाक्षर सीख कऽ की हेतै या हमरा सबके किएक सीखक चाही मिथिलाक्षर। तऽ आउ पहिले एकरा जड़िसँ शुरू करै छी। मैथिली भाषा बहुत पुरातन भाषा अछि। एतऽ धरि कही अगर अतिशयोक्ति नहि होइ तऽ ई वैदिक कालसँ चलनमे अछि। ठीक छै, बीचमे किछु कम भेलै, चलि रहल छै। आर ई भाषा तखने जखन कि एकरा लिपि छै, अपन लिपि छै। तऽ मैथिली भाषाके लिपि मिथिलाक्षर, आर ओ मिथिलाक्षर बिल्कुल जेना समाजसँ विलुप्त भऽ गेल या विलुप्त होइके कगारपर अछि। तऽ जँ मिथिलाक्षर नहि सीखब तऽ अहाँ जे आइ सभतरि कहै छी आ बजै छी आ गौरवान्वित होइ छी जे मैथिली हमर भाषा अइ, तऽ भाषा कोना रहत? जकर लिपिए नहि छै ओ भाषा कोना? ओ तऽ बोली भऽ जेतै ने यौ। आ बोलीके नष्ट हुअमे, विलुप्त हुअमे ज्यादा देर नहि लगै छै। इतिहास गवाह छै, हजारोके संख्यामे बोली विलुप्त भऽ गेलैए, किछु भऽ रहल छै। की चाहै छी जे मैथिली सने इएह होइ? नहि ने। तऽ बुधियार मैथिल सब मिथिलाक्षर जरूर सीखू। ठीक छै, मानलहुँ जे मिथिलाक्षरके रोजगारसँ नहि जोड़ल गेल छै, रोजी रोटीसँ नहि जोड़ल गेल छै, तऽ पहिले रोजी रोटीके तकतै तखन ने। लेकिन की आब मिथिलाके या मैथिलके उएह जे आइसँ 50 साल 60 साल पहिले स्तर छलनि उएह छनि? नहि ने, बदलाव एलै ने यौ। तऽ रोटी कपड़ा मकान भेट गेल तऽ आब स्वाभिमानक बात करब। तऽ भाषा आर लिपि तऽ हमर सबके स्वाभिमान अइ ने। ताहि स्वाभिमानके के बचेतै? अहीँ हम बचेबै ने एकरा। तऽ तैँ मिथिलाक्षर लिपि सीखक लेल परमा आवश्यक छै। एकरा सीख कऽ एकर सांस्कृतिक पुनरुत्थान, एकर पहचानके बचेबै, शैक्षणिक महत्व छै आर साहित्यिक आर कलात्मक योगदान सेहो छै। मिथिलाक्षर पाण्डुलिपिमे एखन लाखोके संख्यामे पड़ल अछि। यूनिवर्सिटी सबमे छै, व्यक्तिगत रूपमे ककरो घरोमे पड़ल छनि, कोनो कोनो संस्था लगमे छै, जकरा पढ़ि नहि सकै छी हमसब। तऽ उद्देश्य सिर्फ सीखैके नहि छै, ओहि पाण्डुलिपिके पढ़क सेहो कोशिश करक छै। खैर, ओहिमे हमसब किछु डेग आगाँ बढ़लहुँ हेँ आ पाण्डुलिपि पढ़यवला प्रशिक्षु सब छथि संस्था लगमे, मिथिलाक्षर विज्ञ लगमे आओर अन्यो संस्था लगमे हेथिन, निस्सन्देह हेथिन जे पढ़ि सकै छथि। तऽ मिथिलाक्षर सीखब जरूरी छै, किएक तऽ हमरा मैथिलीके बचेबाक अइ। आओर जहन अधिकसँ अधिक मैथिल एकरा सिखबै तखने ने एकर माँग करबै सरकारसँ, समाजसँ जे नहि यौ, प्राथमिक पाठशालामे मैथिलीमे पढ़ाइ शुरू होइ। आब देखियौ, प्राथमिक पाठशालामे मैथिली पढ़ाइ नहि होइए, लेकिन ग्रेजुएशन तऽ होइ छै, है ने? एम ए मे तऽ पढ़ै छी। केना? जड़िमे पानिए नहि, फुनगीमे पानि कोना चलतै? तऽ हमरा सबके आधार बनबऽके, आओर आधार बनबऽके लेल नेनासँ लऽ कऽ वृद्धावस्था तकके सबके मैथिली बाजक छनि आ सबके मिथिलाक्षर सीखक छनि, तखने अपन भाषाके बचा सकता। ओ जे देखियौ, खुशखबरी ई बताबी जे मिथिलाक्षर एखन सिर्फ मात्र मिथिले भरिमे नहि, पूरा सम्पूर्ण भारतमे चतरि पसरि रहल अइ। एतऽ धरि कि विदेशी धरतीपर नेपाल, मलेशिया, कुवैत, इंग्लैंड, एहि देशक नाम हम एतबे देशक नाम लेलहुँ हेँ, चूँकि हमरा सबके एतबे देशक अभ्यर्थी सब एखन अभरला हेँ। लेकिन किछु संस्था एहनो छथिन जे विदेशी लोकसब सेहो पढ़ै छथिन ओहिमे, एन आर I सब, मैथिल सब। कतेक गौरवान्वित हुअवला बात छै। मैथिली भाषा आर मैथिली लिपि मिथिलाके छै, हरेक मैथिलके छनि, तऽ हर मैथिलके कर्तव्य छै जे मैथिली बाजथि, मिथिलाक्षरमे लिखथि। आ जखन ईसभ करता तखने जे ओ शिलालेख छै, पाण्डुलिपि छै, ओकर अनुशीलन हैत ने, तखने बुझि सकबै जे हमर इतिहास, हमर धराव, हमर धरोहरमे की सब नुकायल अछि, जकरा हमसभ बुझि नहि पेलियै एखन तक। आर दुर्भाग्य देखियौ, मैथिली एखन धरि शास्त्रीय भाषा नहि घोषित भेलै, जहन कि शास्त्रीय भाषा होअके जतेक मानदण्ड छै ओ मैथिली पूरा करै छै। 1500सँ 2000 वर्ष धरि पुरान भाषा होयबाक चाही, साहित्यिक परम्परा होइ, मूल साहित्य होइ, विरासत होइ, सभटा छै। एहिसँ पैघ ग्रामर नहि, व्याकरण नहि, एहिसँ सुन्दर भाषा नहि, मिठगर बोली, आ तैयो हमरा सबके लाज होइए। हँ, अष्टम सूचीमे सम्मिलित भऽ गेल मैथिली, लेकिन मिथिलाक्षर ओकर लिपि नहि भेलै। खैर चलू, मैथिली सम्मिलित भेलैए तऽ मिथिलाक्षरो भइए जेतै जहन अपने लोकनि एहि दिस ध्यान देबै। जाहि दिन मैथिलीके लेल आम मैथिल उठिकऽ ठाढ़ भऽ जेथिन ताहि दिन ई अधिकार मिथिलाके, मैथिलीके आ मिथिलाक्षरके हर हालतमे भेटतै। तऽ ठानि लिअ जे हमरा सबके हर हालतमे मैथिली बाजऽके अछि, मिथिलाक्षरमे लिखऽके अछि। नहि सिखलहुँ हेँ, शुरू करू। मिथिलाक्षर विज्ञ त्रैमासिक कोर्स करबै छै, निःशुल्क करबै छै। एकरा लेल दिन राति लागल छथि मैथिल सब, अपन योगदान दऽ रहल छथिन, दिन राति योगदान दऽ रहल छथिन। एकर सङ्गे बहुत रास आर संस्था सब छथि, ताहिमे ई मिथिलाक्षर सिखायल जाइ छै। जरूरी नहि छै मिथिलाक्षर विकमे सीखू, जतऽ मोन करैए, जतऽ नजदीकमे लगमे मोन मिलैए, नीक लगैए, जाउ आ ओकरा सीखू, मुदा सीखू आ मैथिलीमे बाजऽमे गौरवान्वित महसूस करू जे हँ, हमर भाषा छी, ककरोसँ कमजोर छै की? एतेक समृद्ध व्याकरण अइ अहाँ लगमे जे दुनिआँके टक्कर दऽ सकै छी अहाँ। ओ जी एहि भाषामे, ई वैज्ञानिक भाषा छै ने, एकर लिपि वैज्ञानिक छै। एकैटा शायद भाषा छै, अतिशयोक्ति नहि हुए, ताहिमे जे बजै छियै, लिखै छियै, पढ़बो करै छियै, ई सुविधा सब भाषामे नहि उपलब्ध छै। एतेक धनिक व्याकरण किनको लगमे नहि छनि। लेकिन हँ, हमर सबके ई सबटा की अइ तऽ छिड़ियायल अछि। आब एकरा संचित करऽके सेहो काज छै, तऽ विद्वान लोकनिके काज छनि जे जतेक छिड़ियायल शब्द सब छै ओकरा इकट्ठा करता, मैथिलीके आर सम्पन्न बनेता। जँ मैथिलीसँ 5टा अन्य भाषा, मिथिलाक्षरसँ 5टा अन्य भाषा मतलब ई लिपि बनि सकै छै, तऽ मिथिलाक्षर किया कमजोर? आब तऽ आधुनिक तकनीकीके उपयोग सेहो हुअ लगलैए, फोन्ट सेहो बनि गेल अछि, ओकर उपयोग भऽ सकै छै। आर एकरा आगाँ बढ़ाबऽके लेल संस्थागत हमसब जे छै से कार्यक्रम सामाजिक स्तरपर समारोहके रूपमे मनाबैत छी। भागलपुरमे मनेलहुँ हेँ, मोहालीमे मनै छै, आर कतहु कतहु जे छै से बनल छै प्रोग्राम, ओ मनि रहल छै आ जागरूकता अभियान चलि रहल छै। खुशीके बात जे मिथिलाक्षर चतरि रहल अइ, पचरि रहल पसरि रहल अइ सगरे। आब पोथी सबपर मिथिलाक्षरमे लिखल जाइ छै। हमरा याद अइ एकगोटे यौ मिथिलाक्षरके तऽ फोन्टे नहि छै। यौ जी, फोन्ट नहि छै तऽ कोना लिखै छियै पोथीपर? फोन्ट नहि छै, सीखू। नहि फोन्ट छै, हाथे लऽ कऽ लिखू ने यौ मिथिलाक्षर, के अहाँके मना करैए? ई जतेक लिखेतै, जतेक लोक एकरा देखतै, ततेक जागरूकता बढ़तै, ततेक लोक पुछथिन एकरा सन्दर्भमे आ ओकरा सीखयके चेष्टा करथिन मिथिलाक्षरके। कोनो भी लिपिसँ मिथिलाक्षर पछुआयल किया रहतै? मिथिलाक्षर मैथिलीके जान छै आ बिना जानक शरीर मैथिली की करतै? कते दिन तक जीवित रहतै? तऽ ओकरा जीवन प्रदान करियौ। आग्रह अइ, निहोरा अछि जे मैथिल जन मिथिलाक्षर सीखू आ मैथिलीमे बाजू। मैथिल संघ मोहालीके जेकि कृत संकल्पित छै मिथिलाक्षरके पुनरुत्थानके लेल, संरक्षण आर संवर्धनके लेल। तऽ मूल मन्त्र छैक कि सब मैथिल मिथिलाक्षर सीखू, सब मैथिल मिथिलाक्षर सीखू आ बनि सुविज्ञ निज लिपिमे लिखू। अपन भाषा अपन लिपि, अपन भाषा अपन लिपि, सब केओ बाजू सब केओ लिखू। तऽ एहि कथनके साथ हम अपन वाणीके विराम दै छी आर उम्मीद करै छी जे अपने लोकनिके वीडियो नीक लागल हैत आ नीक लागल तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आ शेयर करब नहि बिसरब, ताकि बाँकी जे मैथिल सब छथि तिनको सबके ई वीडियो सुनक अवसर भेटनि आरो मिथिलाक्षरके प्रति अपन अनुराग देखाबथि आर मिथिलाक्षर सीखक चेष्टा करथि, जाहिसँ हमसभ मैथिली भाषाके बचा सकी, जीवन्त कऽ सकी आर मिथिलाक्षरके पुनर्जीवित कऽ सकी। एहि सङ्कल्पक साथ हम शशिभूषण झा नागदह अपने सबके प्रणाम करै छी, गोर लगै छी, आशान्वित छी जे अपने लोकनि एहि प्रार्थनापर, एहि निहोरापर जरूर ध्यान देबै। जय मिथिला, जय मैथिली, जयतु मिथिलाक्षर, जय जानकी। नमस्कार।